मधेश सरकार के नवनियुक्त तथा दोसर मुख्यमंत्री सरोज कुमार यादव भ्रष्टाचार के कैंसर से समेत खतरनाक रोग जका रहल कहैत पत्रकार लिखने भ्रष्टाचार संबंधी सफा सत्य आ फेयर समाचार में आरोपित दोषी के कड़ा कार्यवाही कयल जेबाक तर्क पदभार ग्रहण करबाक क्रम में स्पष्ट कयलनि। भन्दा कैंसर भन्दा पनि ठुलो रोग छ भ्रष्टाचार, हैन? त मुलुकको जिम्मा त मसँग त छैन, तर यो प्रदेशको जिम्मा त आजदेखि मसँग त भयो। त कम्तीमा म प्रदेश सरकारका जति कार्यालयहरू छन् त्यो कार्यालयहरूमा भ्रष्टाचारी त म हुन दिँदैन, यो प्रतिबद्धता तपाईँहरूसँग गर्दैछु। पहिला सुरुवात मेरो त्यहीँबाट। अनि मुख्यमन्त्री कार्यालयमा पनि भ्रष्टाचारको आरोप लागेको छ, त्यसलाई कसरी? होइन, अब लागेको छ लागेको छैन त्यो मैले त थाहा छैन। आजदेखि पदभार त ग्रहण गरेँ, अब भोलिदेखि म पनि हेर्छु। मुख्यमन्त्री यादव एहन दावी क रहल समय शुक्र दिने हुनक शपथ ग्रहण समारोह में भ्रष्टाचार के संकेत देखल गेल अछि। देश के अन्य 6 प्रदेश सब में बनल नया मुख्यमंत्री आ मंत्री सब कोनो एकटा सभा हॉल में सामान्य तरीका से शपथ ग्रहण क रहल बेर में मधेश प्रदेश में किछे मिनट के शपथ ग्रहण के लेल 6.5 लाख के टेंट आ पंडाल में मात्रे खर्च कयल गेल अछि। टेंट के संपूर्ण व्यवस्थापन के जिम्मा पौने श्री राम टेंट हाउस के संचालक राजेश कुमार शाह कैमरा में बाज नहीं चाहने रहितो 5.5 लाख के प्रपोजल अपना सब पेश केने आ थप कारपेट सब समेत प्रयोग भेलासँ और 1 लाख रुपया दाबी सहित भुगतानी के लेल पेश करबाक बतौलनि। मुदा एहन तामझाम के कोनो आवश्यकता नहीं रहल नागरिक समाज आ युवा अगुवा सब बतबै छथि। कम से कम प्रक्रियामा खर्च होस्। जस्तो अब यो एउटा समारोह प्रक्रिया छ, समारोह प्रक्रियामा धेरै खर्च गरेर आवश्यक छैन। र यो जुन अहिले बनाइएको संरचना छ त्यो मलाई लाग्छ 6-7 लाख रुपियाँ पर्यो होला जस्तो लाग्छ। त्यो संरचनालाई बरु बनाइएको संरचनामा केही गर्दाखेरि 6-7 लाख पनि बस्थ्यो कि। और अझ अझ यो 6-7 लाख रुपियाँ प्रदेश सरकारको अग्रिम कार्य योजनामा केही थप यसले ऊर्जा दिन सक्ने वातावरण बन्थ्यो। र मलाई लाग्छ सरकारहरूले यो कुरामा दम्भ देखाउनु एउटा धेरै मतलब राम्रो देखाउनु भन्दा कार्यमा राम्रो देखाउनु, यो योजना बनाएर अगाडि सर्नु राम्रो छ। र म पुनः यस्तो सरकारलाई यस यो कुरामा अलि सचेत भएर अगाडि बढ्दाखेरि राम्रो हुन्छ। कृषि मंत्रालय बाहेक सब मंत्रालय, मंत्री के आवास सहित भौतिक संरचना सहित सभा आ सेमिनार के लेल समेत कवर्ड हॉल के समेत व्यवस्था रहल तत्कालीन जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड के परिसर आ एखन के मधेश भवन में कयल गेल ओहन तामझाम आ अनावश्यक खर्च युवा आ नागरिक समाज सबके चित्त नहीं बुझल अछि। खर्चको बारेमा भन्दाखेरि यो जनकपुरमा धेरै ठाउँहरू छ जहाँ बिल्कुल नै खर्च गर्नु पर्दैन। अब यसमा सुनिरहेछु 6 लाख 7 लाख रुपियाँको लागत भइरहेछ, तर 10 मिनट 15 मिनटको कार्यक्रमको लागि यो 6 लाख 7 लाख रुपियाँ खर्च गरिरहेछ। यो पैसा बरु अन्य ठाउँमा कुनै पुरानो जीर्ण अवस्थामा रहेको भवनहरूलाई त्यसमा उपयोग गर्दाखेरि यो पैसा रकम चाहिँ ठिक हुन्थ्यो, तर यो मलाई यो उचित लागेन। अर्को कुरा योभन्दा पनि राम्रो यो कवर्ड हल छ, जनकपुर 13 मा पर्छ, त्यहाँ राम्रो भवन छ, व्यवस्थित हल छ, त्यहाँ गर्दाखेरि झन् राम्रो हुन्थ्यो। तर यो कभर हलमा नगरेर यहाँ 6 लाख 7 लाख रुपियाँ लगाएर यो खर्च गरेर यो समारोह गर्नुभयो, मलाई राम्रो लागेन। मधेश भवन के परिसर में समेत एकटा सभा हल सहित के मधेश भवन के परिसर में सभा सेमिनार करबाक लेल वही अनुसार के कवर्ड हॉल एखनो विद्यमान अछि। मुदा ओकर अवस्था देखल जाय एखन किछु व्यक्ति के बैडमिंटन खेलवला छोट स्पोर्ट के रूप में देखल जाइत अछि। ऐसा आगू के विभिन्न शपथ ग्रहण कार्यक्रम सब वही कवर्ड में आयोजन भेल इतिहास एखनो विद्यमान अछि। शपथ ग्रहण समारोह में सहभागी के लेल एहन ठंडा मौसम में चाय तक की पानी के समेत व्यवस्था नहीं छल। मुदा करीब मात्र 10 मिनट के शपथ ग्रहण समारोह में देखावटी तामझाम के लेल मात्र लाखों लाख रुपया खर्च कयल गेल अछि। टेंट के संचालक शाह के कुल भुगतानी में कर्मचारी के भाग बाहेक अपने के वास्तविक रुपया कतेक भेटत कहि कऽ घुमा कऽ प्रश्न केला पर ओ हाँसब बाहेक किछो नहि बजलनि। एहिमे नवनियुक्त मुख्यमंत्री के तऽ कोनो संबंध नहि अछि। ओना तऽ एहि समारोह में नवनियुक्त मुख्यमंत्री के कोनो संबंध नहि अछि, मुदा सरकार के नेतृत्व कऽ रहल समय भ्रष्टाचार अंत कऽ कऽ सुशासन लायब कहि कऽ ओ कऽ रहल अठोट के ई तामझाम आय में नुकायल भ्रष्टाचार के गंध शुरुआती शिकाय आ चुनौती के रूप में अवश्य देखल जा सकैए। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में